मिथिला में सौराठ ग्राम अवस्थित अछि। सिद्धपीठक त्रिभुज के केंद्र में अवस्थित सौराठ ग्राम और सौराठ ग्राम के 5 कोस के अंदर ये वृत्त में जे बसल से असली मिथिलांचल भेल और सौराठ के 5 कोस के बाद दक्षिण में जे गांव बसल अइ या जे मैथिल ब्राह्मण बसल छथि तिनका दक्षिणाहा कहल जाइ छनि। पूरब में पुबारि पार, पश्चिम में पछिमाहा और उत्तर में सरहदिया कहल गेलैए। और असली सौराठ, असली मिथिला केंद्र या असली मिथिलांचल या हृदय स्थली यह सौराठ गांव थिक, जाहिठाम 41म सभा खत्म भेला के बाद, 41 ठाम सभा समाप्त भेला के बाद अंत में एहिठाम एहि सौराठ गांव में सभा लगैत छल, जे बहुत प्रसिद्ध सभा, विश्व स्तरीय प्रसिद्ध भेल, एखनो विश्व स्तरीय अछि, विश्व प्रसिद्ध अछि सौराठ ग्राम। नाम कहियौ। हमर नाम भेल डॉक्टर शेखर चंद्र मिश्र, हम सचिव छी सौराष्ट्र मंडलमक और हम अथक प्रयत्न छी जे अपन ई संस्कृति, अपन ई जे पूर्वजक ई धरोहर जे हम संजो कऽ रखी, बचा कऽ रखी, एकर अस्मिताके, एकर वजूदके हम रक्षा करी, जे भावी पीढ़ीके हम किछु छोड़ि कऽ जाइ। सँ पूर्व ई सभा, वैवाहिक सभा से पंडौलके लगमे अवस्थित समौल गाँवमे लगैत छल। ओतऽ धारे झाके किछु सामाजिक विघटन भेलनि, गाँवसँ निष्कासित भेलाह, समाज हिनका बहिष्कृत केलकनि तऽ एहि सौराठ गाँवमे अयलाह आओर हुनक कुटुम्ब छलखिन गणपति मिश्र। गणपति मिश्र अपन घराड़ी छोड़ि धारे झाके एहिठाम बसेलथि आओर गणपति मिश्र से एहि गाँवके उत्तरमे से उतरबाइ टोल छै ओहिठाम जाकऽ बसलाह आओर धारे झा एहिठाम सौराठ सभा प्रारम्भ केलाह। सौराठ सभाक प्रारम्भिक रूप छल शास्त्र समीक्षा। शास्त्र समीक्षा भेल जेना गुरुकुलसँ छात्र जहन गुरुके सङ्ग एतऽ अबै छलथि तऽ दू गुरुकुलके छात्रके मध्य शास्त्रार्थ होइ छल आओर ओहि शास्त्रार्थमे जे छात्र से मेधावी या प्रतिभावान नजरि अबै छलनि, विजयी होइ छलाह, हुनका एहिठाम सुयोग्य कन्यासँ विवाह करा देल जाइ छलनि। इएह क्रम बादमे वैवाहिक रूप लेलक। आइ ई सौराठ सभा वैवाहिक सौराठ सभा थिक। एहन व्यवस्था विश्वमे कतहु नहि अछि जे बिना दहेजके एतेक सुगमतापूर्वक, तैँ एकरा कहल गेलैए जे विश्वक ई एकमात्र सुगम वैवाहिक निर्णय व्यवस्था अछि ई सौराठ सभा। सौराठ सभा जहन प्रारम्भ भेल तऽ 1326 ईस्वीके लगभगमे एहिठाम कर्णाट वंशीय, मिथिलाक कर्णाट वंशीय राजा छलाह हरिसिंह देव। हरिसिंह देव एहिठाम पंजी प्रथा चालू केलथि। पंजी प्रथा ई भेल जे एहिसँ पहिले एकटा घटना घटल। सतघारा ग्राम निवासी पंडित हरिनाथ मिश्र अपन जीविकाके क्रममे मिथिलासँ बाहर छलाह। गाम पर हिनक पत्नी छलखिन। एक दिन पूजा करबाक क्रममे शिवालयमे गेली तऽ बाहर बहुत पानि हेबऽ लगलै, आंधी तूफान, तऽ ओ शिवालयमे रहि गेली। ओहि कालमे एकटा चाण्डाल, लोक कहै छै किंवदंती छै जे हुनका सङ्गे दुराचार करऽके कोशिश केलकनि या नहि केलकनि, केओ देखलकै नहि, लेकिन जहन मन्दिरसँ बाहर भेलथि तऽ दुनू बाहर भेलखिन, समाज देखलकनि, समाजक नजरिमे ई पतिता भेली। पतिता भेली तऽ हिनका समाज बहिष्कृत कऽ देलक। पंडित हरिनाथ मिश्र छलाह नहि, पंडित हरिनाथ मिश्रके खबरि भेलनि, ओ अयलाह, राजाके दरबारमे हिनका उपस्थित करायल गेल। राजा राज पंडितसँ व्यवस्था केलखिन जे एकटा लोहाके आगिमे धीपल लोहा हिनका हाथमे देल गेल आ कहलकनि पंडित सब जे अहाँ बजियौ ना हम चाण्डाल गामिनी, तऽ हाथ जरि गेलनि। रानीके बड़ा दुख भेलनि जे ई निर्दोष छथि तहन किया हाथ जरलनि। तऽ रानी कहलखिन जे अहाँ बजियौ जे ना हम पति अतिरिक्त चाण्डाल गामिनी। फेर बजलखिन तऽ हाथ नहि जरलनि। तखन ई अन्वेषण भेल जे आखिर एना भेल किया। तऽ पाँचमे पीढ़ीमे दुनूके विवाह भेल छल। तऽ एहिठाम तऽ पुरुष पक्षसँ 7 पीढ़ी आ कन्या पक्षसँ 6 पीढ़ीके वर्जित कयल जाइ छै, तखन सम्बन्ध होइ छै, तखन अधिकार होइ छै विवाहक। ई तऽ पाँचमे पीढ़ीमे छलए, तैँ भाय बहिनक सम्बन्ध छलनि, तैँ चाण्डाल गामिनीमे हुनकर प्रथम बेरमे हुनकर हाथ जरि गेलनि। तखन हरिसिंह देव एहिठाम से पंजी प्रथा लागू कयला आओर पंजी प्रथासँ रक्त शुद्धता भेल। जे हमसभ 99 ईस्वीमे सौराठ सभाके जहन उद्घाटनक क्रममे हम बाजल रही कि जे हरगोविन्द खुराना एखन जेनेटिक कोड पर रिसर्च कऽ रहल छथि से हम मिथिलावासी हजारो वर्ष पहिले रिसर्च कऽ चुकलहुँ एहि पंजी प्रथाके स्थापना कऽ कऽ, पंजी प्रथाके बना कऽ कऽ जे रक्त शुद्धता हैत। रक्त शुद्धता नहि हैत तऽ हमरा बहुत तरहक बीमारी हैत या बहुत तरहक विकृति आयत समाजमे, मानसिकतामे। तैँ लऽ कऽ पंजी प्रथा बहुत शुद्ध प्रथा थिक आओर एकरा एखन तक बरकरार राखल गेल हँ जे विवाह तय होइ छै वर कन्याके, तुरत अधिकार जचायल जाइए आ अधिकार जचेलाके बाद सिद्धान्त होइए आओर सिद्धान्त भेलाके बाद कन्याके एहिठाम वर अपन बरियातीके लऽ कऽ पहुँचै छथि। इएह एहिठामके वैवाहिक प्रथा थिक। आओर एहि विवाहमे जे हमर सबके जे मैथिल ब्राह्मण, हमसब जे मैथिल ब्राह्मण छी ताहिमे गोत्रमूलक सेहो अछि जे विभिन्न प्रकारक गोत्र आओर विभिन्न प्रकारक गोत्रसँ विभिन्न मूल फूटल अछि, तकर हम विस्तृत से जानकारी देबऽ चाहै छी। जेना सबसँ प्रथम साण्डिल गोत्र। साण्डिल गोत्रमे से एतेक मूल अछि, दिघवे, सिरसवे, महुए, पगुलवार, खरौरे, जाहिमे खरौरे भौर महाराज साहेबके वंशज, गंगौलीवार, जमुगामे, करियने, मोही मोहरिये, सझुआरे, मरारे, पगुलवार, यजुआ यजरे, दहितवार, तिलेवार, महवारे, सिम्बनामे, सिंहासने, सोदरपुरिये, कररिये, अनरिये, होहियारे, तलनपुरिये, परिसरे, परिसंडे, बिरनामे, उत्तमपुरिये, कोदरिये, छतिबने, बनवासे, मझवाले, गंगौरे, बुधौरे, भटौरे, ब्रह्मपुरिये, घोसियामे, झिंगुआ, ननौरे, ननौतिवार, तपनपुरिये, कर्महे, अहपुरादि। आब आउ काश्यप गोत्रमे। काश्यप गोत्र आओर मिथिलामे विभिन्न प्रकारक प्रमुख गोत्र सब अछि, जाहिमे गोत्र तऽ पूरा 19 टा, लेकिन 12 टा पंजीकार सब जखन सम्प्रति वर्तमानमे छथि ओ सब कहै छथि 12 टा गोत्र अछि। तऽ 12 गोत्रमे साण्डिल, काश्यप, वत्स, सावर्ण। तऽ वत्सके बेमात्रे भेलखिन सावर्ण। कात्यायन, पराशर, भारद्वाज, गौतम, गार्ग्य, कौशिक आदि से ई प्रमुख गोत्र थिक। आओर प्रमुख गोत्रसँ जेना साण्डिल गोत्र लेल जाय, साण्डिल गोत्रसँ मुख्य मुख्य मूल निकलल जाहिमे खरौरे भौर, जकर महाराजा दरभंगा महाराजा ओकर वंशज छलाह, जे खण्डवालासँ ओसभ आयल छथि। आओर ओकर बाद सोदरपुरी, सोदरपुरीमे वाचस्पति मिश्र आओर अयाची मिश्र सेहो भेलाह, जे ईसभ मिथिलाक एकटा अनमोल रत्न छलाह, जे जेना शंकर मिश्र अयाची मिश्रक संतान पुत्र भेलखिन। तकर बाद गंगोलीवार, दहियतवार आदि ई साण्डिल गोत्रक मूल थिक। तकर बाद आयल जाय काश्यप गोत्र। काश्यप गोत्रमे दरिहरे रतौली, जाहिमे रघुनाथ झा एकर बीजी पुरुष छलाह, आओर बलियासे जाहिमे गणपति मिश्र जे धारे झाके एहिठाम शरण देलखिन अपन कुटुम्बके रूपमे, जे सौराठ ग्राममे, ओहीमे गणपति मिश्रक संतान मने ओहि पीढ़ीमे एकटा महामहोपाध्याय भेलाह पंडित राज्यनाथ मिश्र, जिनका हमसब रजिये मिश्र सेहो कहै छियनि। हुनक संतान सब एखन छथिन एहिठाम, 5म या 6म पीढ़ीमे हेताह। तकर बाद जनक, परुए महेन्द्रू, विसेवार नानपुर, इहो काश्यपे गोत्रक मूल थिक, जाहिमे महाकवि विद्यापति भेलाह, जिनक नानपुर हुनकर मूल छलनि विसेवार नानपुर। जखन बिस्फी मौजे शिव सिंह देलखिन तऽ विसेवार बिस्फी भेलाह, आओर ओ विसेवार बिस्फी से कालक्रमेण सौराठ गाँवमे आबिकऽ बसलाह, जे एखन तक विद्यापति वंशज से सौराठमे छथि। तकर बाद बस गोत्र। बस गोत्रमे से परिवार हरियमे, कर्महे, बुधवार, अलेवार, ई मूल गोत्र थिक, जाहि हरियमेसँ हम आबि स्वयं आबि रहल छी। बेलौचेमे जे भारद्वाज गोत्रक मूल थिक बेलौचे, जे महान पंडित रावण भेल छलाह, ओहिसँ प्रतापी पंडित एखन तक मिथिलामे नहि भेल। आब ओ मिथिलाके तऽ छलाह नहि, लेकिन मिथिलासँ बहुत जुड़ल छलाह है आओर बहुत तरहक इतिहास ओ रचित कऽ कऽ गेला। जैं रावण तैं सीता तैं ई मिथिला। आओर सावर्ण जे वत्स गोत्रक बेमात्र थिक, ओहिमे पंचोभे, बरेबार, मारंदी आदि। गौतमो मूल अछि जाहिमे सरिसवार, उत्तमपुर, खंडवाला आदि। तकर बाद कात्यायन, कुजिलवार आदि प्रमुख छथि। एतबा हमरा बुझल अछि जहाँ तक। तकर बाद आओर किछु अन्वेषणक थिक, अन्वेषणसँ पता चलत। प्राचीन राजवंश राजा जनकके छलनि, जाहिमे निमि आओर मिथि, मिथिसँ मिथिला भेला आओर जे पुण्याश्रम बसेलथि आओर पुण्याश्रमके उत्तर पूरब कोणमे से ई मिथिला नगरी भेल। आओर ओहिमे ओना तऽ 56टा राजा जनक भेला, जाहिमे 22म पीढ़ीमे राजा जनक छलाह जिनक नाम शिरध्वज छलनि। हुनक पालिका पुत्री सीता छली राजा जनक। और एहि सौराठके कहल जाइ छै जे राजा जनकके राजधानी से एहि सौराठक बगलमे छलनि, जतऽ जगतपुर एखनो एक गाँव अछि और धनुष जग भेल, तैँ एहिठाम बगलमे सौराठक बगलमे धनुखी गाँव थिक। और सीता स्वयंवरके केंद्र स्थल सौराठके मानल गेलै और एहि केंद्र स्थली सौराठके 10 कोस के अंदरमे प्रमुख प्रमुख सिद्धपीठ सब अइ, गाँव सब अइ। एहि बगलमे सतलखा जाहि यज्ञमे ओ सीता स्वयंवरक यज्ञमे 7 लाख ऋषि मुनि आयल रहथि। और कनैल अइ, जे कहल जाइ छै किंवदंती अइ जे राजा जनकके भाय कनक जी हुनक ग्राम छलनि कनकपुर, बादमे ओ अपभ्रंश भऽ कऽ कनैल भऽ गेल। ईसब मंगरौनी एहिठामसँ 8 किलोमीटर पूरब अइ, जाहिठाम सीता पुष्प वाटिकामे जाइ छली से मंगलवनी ओकर नाम छल। मंगलवनीसँ ओ अपभ्रंश भऽ कऽ मंगरौनी भेल। तऽ कहल जाइ छै जे इएह सौराठ से राजा जनकके से कर्मभूमि छलनि और सौराष्ट्रके राजधानी ई सौराठ राजा जनकके समयमे, तैँ सौराष्ट्र अपभ्रंश भऽ कऽ सौराठ भेल। इएह अछि। इहो जनश्रुति अछि जे सौराठ केन्द्रमे और ओकर तीनू तरफ त्रिभुज पर, जेना पश्चिममे उच्चैठ भगवती जे छिन्नमस्तिका छथि, जे कालिदाससँ जुड़ल छलनि हुनक इतिहास, और पूरब आ उत्तर कोणमे दुखहर भगवती ओहो छिन्नमस्तिका छथि, और दक्षिण और पूरब कोणमे से बूढ़ी माई मंदिर मंगरौनीमे अवस्थित छथि। ई त्रिभुज पर अवस्थित, ओहि त्रिभुजक केन्द्रमे ई सौराठ गाँव, तैँ ई सौराठ सेहो एकटा सिद्धपीठ भेल। और ई तीनू भगवतीक महात्म्य इएह अछि जे बूढ़ी माई मंदिर जखन मदन उपाध्याय कामरू कामाख्यामे अपन पूजा करऽ प्रतिदिन जाइ छलाह तऽ जहन जर्जर शरीर भऽ गेलनि, वृद्ध भऽ गेलाह, तऽ कहलखिन जे भगवती आब हमरा ओते एतेक दूर नहि आयल हैत, अहाँ चलू। तखन भगवती हुनका सङ्गे एहि मंगरौनी गाँवमे एलखिन जे बूढ़ी माई मन्दिरके नामसँ प्रसिद्ध भेलै। ये तो पंजी हमरा लोकनि पुस्त दर पुस्त अपना संगमे रखै छी और जेना जेना धियापुताके सखा संतान बढ़ैत छै या वैवाहिक सम्बन्ध जे होइत जाइ छै ओकरा हमरा लोकनि जे अपडेट नवीकरण कहू जे करै छी तऽ गाँव गाँव घुमै छी। जखन शुद्ध अन्त होइ छै तकर बाद गेलहुँ, जे संख्यामे जतऽ विवाह भेलै, जिनका कएटा बालक छनि, कएटा कन्या छनि, सबटाके होइ छै, ओहिमे नोट करै छी, लिखै छी। एकर दू भाग छै, एक मूल पंजी कहबै छै, एक शाखा पंजी जकरा कि उतेर कहल जाइ छै। तऽ मूलमे विवाहित अविवाहित बच्चा सभक नाम रहै छै आ उतेरमे जे किनको बालक या कन्याके विवाह भेलनि तऽ हुनका नामसँ। पितृकुल फेर एके भऽ जेतै, लेकिन मातृपक्ष बदलि जाइ छै। हँ, जे मातृ तऽ पितृकुलसँ 16 आ मातृकुलसँ 5। तखन अधिकार कहब जे अहाँ लोकनि केना देखै छियै, सिद्धान्त केना करै छियै, तऽ हमरा लोकनि 16 पितृपक्ष आओर 16 मातृपक्ष कन्यो दिस तैयार केलहुँ। ओहिना फेर 16 16 32 से बड़ोक दिसके दुनू पक्षके रखलहुँ। आ ओहिमे देखलहुँ जे ओ कन्या पक्षक जे केओ व्यक्ति छथि से एहि 16मे से टकराइ छथि, जकरा कि छठि कहल जाइ छै। 16टा षष्ठी होइ छै, 8टा पंचमी होइ छै अधिकार, तऽ 16 8 24। तकर बाद समगोत्र नहि हुए, जे जनरलमे सब होइ छथि सगोत्र नहि। तकर बाद होइ छै कठमामक संतान नहि हुए। कठमामक संतान ओ भेल जेनाकि अपनेके 2 विवाह अछि, पहिल पक्षमे यदि धियापुता नहि अछि, दोसर पक्षके यदि धियापुता भेल तऽ ओ सम्बन्ध माम भागिन, तैँ पहिल पक्षक सारक धियापुतासँ आ दोसर पक्षक सारक धियापुतासँ ओ वैवाहिक सम्बन्ध नहि हो, ओकरा कठमाम कहल जाइ छै। ओ संतान वर्जित छै। तोरा छै मातृपिंडा लागि नहि, मातृपिंडा लागि ओ भेल, ओना तऽ ओकर बहुत विशिष्ट छै, लेकिन ई छै जे मातृकुलसँ यदि वरक कन्याके मातृकुलसँ यदि वरक पूर्वजमे ओहिठाम जे कोनो सम्बन्ध छनि, जेकि पूर्वमे हम विवेचना जे केलहुँ हेँ जे 16टा षष्ठी 8टा पंचमी, तऽ ओ मातृपिंडा लागि कऽ होइ छै, ओ सपिंडी 7के बादमे होइ छै, तकर बाद अधिकार होइ छै। आओर शास्त्रो धर्मशास्त्रमे मनुवचन छनि जे मातृत्व पंचमी तय कर्ता पितृ सप्तमी भजे, जे मातृकुलके 5 तय कऽ पितृपक्षके 7 तय कऽ तकर वैवाहिक सम्बन्ध हो। आओर अधिकार जे हमरा लोकनि देखै छियै तऽ कन्येके अधिकार अनाधिकार होइ छै, बरसँ नहि। बर गिनतीमे 10 या 15 भऽ जाइत अछि, लेकिन कन्या पितृपक्षसँ 7 के छोड़िकऽ 8म आ मातृकुलसँ 5 के बाद 6ठम हेतै, तकर बाद जे अधिकार होइ छै तखन हमरा लोकनि अपन सिद्धान्त लिख कऽ दै छियनि। आओर सब ठामक पंजीका तऽ कहब जे हम मोटा मोटी अछिए, चूँकि हमरा लोकनि एहि व्यवसाय कही आ प्रोफेशनल कही मे छी आओर संग्रह करै छी। नहि भेल एक दोसरसँ आवश्यकता भेल तऽ सेहो जाकऽ एक पंजीकार दोसर पंजीकारसँ लै छी आ आबिकऽ पंजीके संरक्षण अपन कऽ कऽ रखै छी। आ हमर नाम पंजीकार विश्वमोहन चंद्र मिश्र भेल, ग्राम सौराठ, पोखरौनी, मोबाइल 94 316 94 719। हाँ, फेर शुरू से ही बात की। 15टामे भेटला तऽ ओहिमे संख्या हालाँकि विशेष शांडिल वत्स काश्यपमे 3मे संख्या छै। बहुत एहनो मूल छै जे 1टा मूल छै आ 1टा गोत्र छै। हँ, जेना कछुए होइ छै, विष्णुरुद्र गोत्र होइ छै, कुदिलवार होइ छै, कात्यायन गोत्र होइ छै, 1टा मूल छै। भले मूलग्राम 1टा 2टा ओकर भऽ जाइ छै। भूसवरे छै जे कृष्णाते गोत्र छै, एक एना रही तऽ जात कर्णके भेटला। हँ, फारबिसगंज महानंद झा गोडा महेशपुरके बरुआ समन, ई हम 82 83 गप कहै छी, तऽ कहलनि जात कर्ण गोत्र होइ छै, ओहो भेटल। जेना कौंडिल गोत्र होइ छै, परसंडे नोलो एके मूल छै, लेकिन ओकर कौंडिल गोत्र छै। तऽ अहिना कऽ कऽ आ बहुत गोत्र जे बढ़िआँ अपने लगमे पूर्वमे चर्चा केलहुँ हेँ जे ओहिमे 3 4 गोत्र जे छै से विलीनो छै, ओहिमे एखन तक हमरा नहि भेटला है, लेकिन एहिमे विशेष 15टा गोत्रमे से एखन छै। जेना ब्रह्मपुर ब्रह्मपुर गौतम गोत्र होइ छै, निकुतवार 1टा मूल छै, कौशिक गोत्र होइ छै, तऽ एहि तरह छै। आओर एकर स्वयं कहब जे एकरा फेर अहाँ लोकनि केना देखै छियै तऽ साइंटिफिकमे जहिना केमिस्ट्रीमे प्रयोग टेबुल छै तहिना अल्फाबेटिकल एकरो हमरा लोकनि जेना ऑक्सीजन की नाइट्रोजन हीलियम बेरोलियम, तऽ ओहि ग्रुपमे एग्जाम्पल जेना या हम हरियम बेसी बात कहू, चाहे ई बलिया से नरसाम तऽ बलिया से नरसाम, बलिया से धरोरा, बहुत तरहके होइ छै। हँ, बलिया से बलहा, बलिया से जनपुरा, जेना दरहेरा भेलै तऽ दरहेरा दरहेरी, दरहेर लोतवार, दरहेरे सकरी, दरहेरे अमरावती, दरहेरे भोरार, तऽ दरहेरा भेलै तऽ ओ ओही ग्रुपमे रहतै। आ गोत्रके हिसाबसँ पंजी हमरा लोकनि रखै छियै, नामके विशेषतासँ नहि, गाँव आ मूल रहल। आ जँ विस्तृत भऽ गेल तऽ ओकरा साइड कऽ देलहुँ जे पूब साइड कि पश्चिम साइड कि दक्षिण साइड कऽ कऽ, लेकिन एक मूलक दरहेरा छै तऽ एकटा अलगे ओकर लेजर छै। हरियम छै तऽ हरियममे शिवा, हरियममे मंगरौना, हरियममे बलराजपुर, हरियममे आहिल, एहि तरहक चीज मूलक ग्राम सब छै। सबसँ बेसी संख्या बुझब तऽ सांडिल सोदरपुरमे से करीब 20-25टा मूलक ग्राम छै। कतेक जेना सोदरपुर, सरसो सोदरपुर, मानिक सोदरपुर, सरसो सोदरपुर, बाली सोदरपुर, हाटी सोदरपुर, जगौर सोदरपुर, तेतरिहार, कतेको सोदरपुर दिगौन, सोदरपुर सुन्दर, सोदरपुर गौर, तऽ देखऽ तऽ अहिना कऽ कऽ छै, लेकिन रहतै ओ एकठाम सोदरपुरमे रहतै। सोदरपुर एकटा अलग लेजर छै। जेना जेना पुस्तक बढ़ैत गेल क्रम सौराठ कमला लिख गेलहुँ, मूल पर नहि कम संख्या रहल तऽ एक गोत्र एकटा पुस्तक बना लेलहुँ, एहि रूपे रखै छी। मिथिला जे ऋषि मुनिके नाम पर माने से गोत्र अछि, तऽ गोत्र नहि, क्रियाक प्रधानता देल गेलै ओहिमे। उदाहरण देब जे आ नहि मूल एकोटा खराब छै क्रिया। उदाहरण स्वरूप आब जेना दरभंगा महाराज छलाह खरौरे, तऽ खरौरे भेला, लेकिन बीजी गंगोलीके कारण गंगोलिएसँ खण्डवला कुल भेल छै। तऽ क्रियाक आधार पर दोसर बनलै, केओ 2 भाइ कहै छै फल्लाँ झा डेरा छै सुनि तऽ आब तऽ सेहो नहि, लोक परमीर जकाँ पर्ची कटवायल। पहिने जे सिद्धान्ते करबऽ अबै छलाह तऽ जिज्ञासा रहै छलनि जे पंजीकारसँ अपन वंशक उतेर हम ताकि ई नहि। आब तऽ एकटा परिचय 2टा नाम रहत, मूल रहत तऽ गोत्र नहि रहल, गोत्रता। तऽ ओहिमे आब जेना उदाहरण जेना लिअ खौआरे नहास, तऽ कोइलखमे सेहो खौआरे नहास मिहिर कुमार सुधीर कुमार जे जाइ छलाह, चानपुरा सेहो खौआरे नहास चौधरी सब छथि ओहो, आ जरैल सेहो। अच्छा, आ ओहि तीनूमे कहब जे ऊँच कोन, तऽ ऊँच भऽ गेल माने प्रथम श्रेणीमे आबि गेला माने से खौआर कोइलख, दोसरमे चानपुरा, आ ओ आ जरैल छै से बज्र जवारके जवारे भऽ गेल। तऽ कहबा मतलब डेरा इएह होइ छै जे 2 4 भाइ रहला, एक भाइके कथा कुटमैती जे नीक ठाम सम्बन्ध केलनि नीक मूलमे, तऽ ओ भऽ गेलै। तकर बाद ओहूमे फेर अहूमे अवार्ड छै, जेना पैँच छै तऽ ओ जेना एखन गवर्नमेंटो सबके छनि पद्मभूषण कि पद्मश्री कि अरे, तऽ तहिना पैँच अवार्ड हमरा लोकनिके मैथिलीमे छलाह। आ पैँचो छै तऽ जवारेसँ जे 32 गाँव जे उतेर कहलहुँ तऽ जे कैपिटलके प्रधानता सब दिन जमींदारी, तऽ ओ लोकनि कन्यादानी बसबै छलाह जकरा कि भगवान कहल जाइ छलै। तऽ जे जमींदार छै जिनके पूँजी छै, जतबा बेटाके अधिकार ततबा बेटियोके कन्यादानी बसबै छलाह आओर हुनका सबके। आ तऽ ओ जे 32म श्रेणी माने जे कहलहुँ तऽ 32म हमरा पाँचमे बैसि कऽ भोजन करैत या सोजन हुए तऽ हुनकर नामपर पाँच, जेना बहुत ठाम महादेव झा, धारे झा, श्रीकान्त झा, पदुम झा पाँच, बहुत ठाम गाँवोपर नाम पाँच छै, कन्हौली पाँच भेलै, मोगलहा पाँच भेलै, महेशपुर पाँच छै, गाँवोपर छै। तऽ एहि तरहक माने एकर पंजीके सुनैत छलै। तऽ ईसब एकटा व्यवस्थित होइत छलै हमरा लोकनि, कारण जे एक गोत्रमे 50 टा मूल छै। हँ, जेनाकि मानि लिअ शाण्डिले छै, पहला छै तऽ ओकर एक फॉर्मूला सूत्र छै, कोनो चीजके बिना जेना मैथिली सूत्र तहिना उदाहरण दै छी। आ जेना छै काश्यप गोत्र भेल तऽ एकटा कहि दै छी फॉर्मूला, ओहिमे छै जेना ओइनी खोआर सकरारी जगह दरहरा मांडर बलियास पचौट कटाइ स्तन परुआ मैलछस मैरंदी भदवार सकर पकड़िया बुधवार मेहसाइ नरा मस्टर नरवारस कुसुम बारस विषय बारस भरिया, एते काश्यप गोत्र छै। तऽ गोत्रसँ पंचकारके जे गोत्रक कोनो आवश्यकता नहि छनि। हँ, जेना आइ काल्हि आब देखै छी बड़ो आ कन्याके नाम, पंजी जे हमरा लोकनि करै छी तऽ ओहिमे बर कन्याके नाम नहि देल जाइ छै, सिद्धान्त जे लिखै छै बर कन्याके नाम नहि देल जाइ छै। तहन तऽ आइ काल्हि गवर्नमेंट जे डाइवोर्स फलाँ चिलाँ कऽ कऽ तऽ नाम तऽ बढ़िआँ लगा बुझाउ अमुक कन्या, लेकिन ओकर कोनो आवश्यकता नहि छै ताहिमे। अच्छा, तऽ एहिना आ प्रत्येक पर मूलक ग्राम छै। हँ, जे पहिनो अपने लग चर्चा केलहुँ हँ, जेना दरहेर भेलै तऽ दरहेडी, दरहेर नुकला, दरहेर, एहिना कऽ कऽ तहिना सब पर। आओर ओहि रूपसँ तऽ जा गोत्र, आ गोत्र कहता तऽ कोनो गोत्रसँ हम केना बुझबै, एक गोत्रमे तऽ 50 टा मूल छै। आब जेना मर्रे छै तऽ मर्रे ब्रह्मपुर, मर्रे जगौर, मर्रे जगौर, मर्रे कटौना, मर्रे सिहौल, तऽ एहि तरह भेलै। तऽ प्रथम मूले आवश्यक छै आ मूलक ग्राम, मूल जे भेल ओहो छलै तऽ मूल आ मूलक ग्राम तऽ दुनूके प्रधानता छै। तऽ गोत्र कहता तखन हमरा सब सिद्धान्त नहि, हमरा कहबनि जे अहाँके बुझिकऽ आबे पड़त। हँ, जे मूल रहतनि आ गोत्र नहि बुझल रहतनि तऽ हम कहि हमरा सबके ओ चूँकि जवानी याद रहैए, लेकिन पंजीकार पढ़ल जाइ छै तऽ हम सब मूलके कहि देलहुँ जे एहि मूलके फल्लाँ गोत्र, एहि तरह कऽ कऽ। आओर लेकिन एखन दुर्भाग्य जे हम के छी अपन प्रतीके लोक नहि बुझि रहल अइ जे ओ हमरा मूल आ मूलक ग्राम, ग्राम की जे ओहि गाँवके हम रहनिहार छी। हरसिंह देवके समय पंजी व्यवस्था भेलै, हालाँकि राजा नामदेवके समयमे छै तऽ ओहि समय लिखित रूपमे पंजी व्यवस्था नहि रहै, राजा हरसिंह देव केलनि आ ओहि समय जे विद्वान लोकनि सब जादवके गाँवमे कलेक्शन कऽ कऽ बनाए पड़ैके बहुत विस्तृत रूपमे छै कहानी, लेकिन शॉर्टमे बेसी ताहिसँ मूलक ग्राम बनलै। आ जे जाहि श्रेणीके लोक छलाह ओहि समयमे 3 टा श्रेणी भेलै, स्रोत, योग आओर जयवार। तकर बाद जे ओहिमे क्रियाके होड़ लगलै, जेना ओहि समय छल आइसँ 150 वर्ष पूर्व तक जे 25 विवाह, 50 विवाह, 22 विवाह, 10 विवाह होइ छलनि। फेर भले मानुषके भेला। हँ, तऽ ओहिमे जे स्रोतसँ जे युग मेला माने अपना सबके ग्रेट न्यू कुलमे जे सम्बन्ध केलनि तऽ 6ठम पीढ़ी तक ठीक रहनि आ 7ममे यदि ओ स्रोत गेला तऽ ओ योग भेला। योगोसँ ओहिसँ जे नीचा जिनका 4-5 पुरुषमे जे कुटमैती भेलनि तऽ ओ लोकनि भलमानुष भेला। फेर देवारूमे जे क्रियाकलाप बढ़िआँ केलनि जे भलमानुष करलनि तऽ ओहिमे व्यापक वंश सेहो भेलै। एहि तरहक छै माने जेना बढ़िया एहि तरहक होइ छै सबटा। अहाँके शाण्डिल गोत्र छी? गंगौली संग बीजी गंगाधर, गंगाधर झा, ए सुतौ वीर नारायण रौ, ततर नारायण सुत शूलपाणी, ए सुतौ हाले साई को, ततर साई कह शंकर खाना प्रणामा खंडवला ग्राम उपार का। तो के केलनि तऽ चक्रेश्वर ठाकुर, तऽ चक्रेश्वर ठाकुरके बेटा पद्मनाभ ठाकुर, पद्मनाभ ठाकुरके बेटा पुरुषोत्तम ठाकुर, पुरुषोत्तम ठाकुरके बेटा ज्ञानपति ठाकुर, ज्ञानपति ठाकुरके बालक दुबे ठाकुर, दुबे ठाकुरके बालक चंद्रपति ठाकुर, आ चंद्रपति ठेघ मेघ महेश दामोदर। महेश ठाकुर। जतेक खररे भौर भेला, जतेक खररे भौर चल चाही 4 भाइके संतान बुझलकै ने। तऽ तदुपरि ठीक मेघ महेश दामोदरा तऽ महेश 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 तो शुभंकर हाथी पाली छै रघुपति रत्नपति दो बहुत खिस्सा छै एकर, बहुत ओकर पढ़ाइ भी छै। गोत्र छै क्या तऽ 12 टा गोत्र। कोन कोन छै? तांजिल काश्यप, तांजिल काश्यप भक्त। तकर बाद जे छै अहाँके कतेक गोत्र छै तकर ठेकान छै। कन्ना गाँव कोन? ग्राम रामपुरा। रामपुरा दरभंगा। दरभंगा। हाँ। ग्राम फैला दियौ कोनो और फैलाउ, एना फैलबै चल। रामपुरा मुल्की मूल नरौने नरौना सर सर। अच्छा ई कन्ना भेलै? कन्या के कन्या पिताके नाम कहू। हरे कृष्ण झा। हरे कृष्ण झा पिताके नाम? श्री लक्ष्मण झा। लक्ष्मण झा पिताके नाम एक नाम स्वर्गीय सरयुग झा। सरयुग झा। सरयुग झा। कन्याके मातृक को कतऽ? मातृक हिनकर भेलनि भिट्ठा मोड़ अछरवा टोल सीतामढ़ी। भिट्ठा मोड़ अछरवा टोल सीतामढ़ी। सीतामढ़ी। अखरबा टोल। अच्छा अछरवा, अछरवा टोल। अछरवा टोल। भिट्ठा मोड़। भिट्ठा मोड़। हाँ। भिट्ठा मोड़ अखरबा टोल। मूल की छियै? मूल नहीं मालूम है। गोत्र काश्यप। गोत्र काश्यप। आ मूल? मूल ध्यान पर नहीं है हमरा। काश्यप काश्यप गोत्र मूल दियौ हमरा सुने दऽ दियौ। हरे कृष्ण के मातृक बुझल है? हाँ बुझल है। कतऽ? पंचोक दरभंगा। राजे चौधरी नहीं पंचोभे ददरी। पंचोभे ददरी मिसर। मिसर सावर में गोत्र। हाँ सावर में पंचोभे ददरी। मातामह के नाम कहू। हरे कृष्ण के जगन्नाथ झा। अच्छा आ दोभती पुत्र जगन्नाथ झा बियाह महुआइन। महुआइन। पगुलवार राजे। पगुलवार राजे। पाठक। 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 अच्छा कौन पाठक नाम रहे? से नहीं मालूम। नहीं मालूम। अच्छा चलू बड़ मालूम तला स्मरण पर नहीं। तो बड़ जी चलू। आ बड़ कौन गाँव? बड़ भगल मंगरौनी मधुबनी। मदन उपाध्याय। ओहो सएह आ मंगरौनियो सएह, ई दुनू छिपल छै जे मधुबनी अहाँ जोड़लियै ताहि पर हम कहब। नहीं नहीं तो सब में जिला हम साथ में कहलियनि हैं। मदन उपाध्याय खानदान। अच्छा बड़क पिताके नाम कहू। शैलेंद्र कुमार। शैलेंद्र कुमार। शैलेंद्र कुमार। शैलेंद्र। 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 शैलेंद्र कुमार। कुमार शैलेंद्र झा। कुमार आप कहाँ छे? शैलेंद्र कुमार झा। शैलेंद्र झा बड़क बाप के नाम? हाँ हाँ। आ पितामह के? शिवजी झा स्वर्गीय पिता के। उद्यापन छै। एहिमे बहुत दिन तक व्रत केलाके बाद एकर लोक उद्यापन कऽ कऽ आओर एकरा समापन करैए, पूर्णाहुति दै छै। ई शिव प्रीतिके लेल, शिवसँ हमर स्नेह बने अथवा शिव लगमे हमर वासना हुए, हुनका चरण कमलमे हमर वासना हुए, ताहिके वास्ते ई लोक। ई उद्यापन जे होइ छै अहाँके, तऽ शुरू आइ भेल उद्यापन ने, एकर श्री गणेश जे दिन होइ छै, एकर कोनो एकटा अथी हेतै ने? कोनो एकर अथी नहि छै। जहियासँ लोकके इच्छा भेलै ताहि दिनसँ लोक जे छै से अपन शुरुआत केलक। शिवरात्रिए पर होइ छै? नहि, अन्यो दिन उद्यापन होइ छै। एकरा शिवरात्रि व्रतोद्यापन अहाँ सेहो कहि सकै छियै, सेहो कहि सकै छियै, अथवा चतुर्दशी व्रतोद्यापन सेहो कहि सकै छियै। दुनू छियै। शिवरात्रि दिन एकर कनि बेसी प्रसिद्धता छै, ताहि दुआरेसँ नीक दिन भेलै, विवाह दिन भेलै, शिवके विवाह दिन भेलै ने, ताहि दुआरेसँ आइ लोक बेसी व्रतोद्यापन। इत्यादि गाम घरमे देखलियै कार्तिक बैसाखमे जे एकादशी उपनयन केलक ओहिमे एकादशी व्रतके उद्यापन कयल जाइ छै। तहिना ई महाशिवरात्रि भेलै, ई महाशिवरात्रि भेलै, एहिमे उद्यापन जे छै ई सब चीज यदि सीन लेबाक हैत थोड़े कालके बाद अंतमे जे दूटा एकटा उद्यापन वाला रहै छै, से यदि एकादशी उद्यापन कतहु देखने हेबै तऽ तत्वस्थिते समान देखने छी, लेकिन हँ तऽ तत्वस्थिते समान भेटत। डॉक्यूमेंट्री फिल्म बना रहल छी, फिल्म बना रहल छी। दोसर कार्यक्रम चलि रहल छै। नहि बुझि गेलहुँ, हमर गलती भेलै। हमरा ई भेलै जे मानि लिअ सबके आगाँ करै छथिन, से भेलै हमरा से विश्वास। गोर लागि। जाइ छी। जय हो भोलानाथ। हर महादेव। फूल में लगा के, गुलाबक फूल में लगा के चंदन यौन पुष्प इदम्ब श्री इदम्ब श्रीखंड चंदनम श्री कपिलेश्वर समर्पयामि। और ले यौन पुष्प।